से दूरा पर पहुंच न त गेलै की? ए हमरा तो अपने बोली अपने नहीं सुनाई दैया। इतना ना बाजा बजैया हइये कि केकरो बोली केकरो ना सुनाई दैया। ना देखियो लेकिन बाजा सुर से बजाइए। हाँ बाजा सुर से बजे, बेसुरा ना बजे। स्केल में है, स्केल में है। नहीं जाना मुझको भूल नहीं जाना। आ देखियो ए, अहे अपने से कहाँ से ये है बराती सा? जी मैडम जी। ए, अब तो हम मैडम जी लग रहे हैं। तो मैडम जी ने कहे तो आपको क्या कहे? ए, दादी का हूँ चाहे नानी का हूँ। ओ, आप नानी लगिएगा। हाँ तब ये बताइए हमको काहे टोक दिए हैं? हे हाँ हम सुनली की हाँ हम की सुनली हाँ हाँ से आई हमारो गांव में मिथिलांचल में हाँ। बराती आवे वाला है। ओ मैडम जी। हे, अब तो हम मैडम जी लग रहे हैं। बस देखिए हाँ मैडम जी कह रहे हैं तो बढ़िया बात है, तो बिगड़ रहे हैं। तब तो आप हमार मौसी लगिएगा। देख, ठीक से बोलू कह दै छी। हाँ देखिए हम लोग कहाँ से आए हैं आपको नहीं पता है, ना है तनको नहीं पता है, तनको ना, और कहाँ जाना है सो भी नहीं पता है। हे ना आहा ई तो हमर ननकिए बेटा बता देगा। पूछ के बताऊ तो। आ देखिए हमारा बेटा का नयका मोछ हुआ है। नयका मोछ? हाँ। ए मैया। अरे बेटा 8 बजिया। की रे बाप 10 बजे। हे देख कैसन आपका बेटा है। हे इधर चल अब इधर। अरे बेटा 8 बजिया। की रे 10 बजिया। हे कैसन छिया? ए आप बोलते हैं की रे बेटा 8 बजिया, तो जवाब देता है की रे बेटा 10 बजिया। की रे बाप 10 बजिया बोलता है। हमारा बेटा इंग्लिश में बात करता है। अच्छा इंग्लिश में। खानदानी घर के ना। हाँ हाँ इंग्लिश से खानदान पीजी के कह नाम रहे हैं। ऊंचा करेगा आगे दिन चल के। अरे बेटा 8 बजिया। की रे बाप 10 बजिया। रे खाओ ना। बउआ, ई गांव में जते बराती अलई है ना। हाँ रे बाबू। देखिए हाँ रे बाबू तोरे सकले का कहते की हो बाबू। ए ई गांव में जते बराती अले ना बउआ, सबसे पहले बाजा वाला पिटा आ गेलै। सुन ले तू चिंता नहीं कर बउआ, देखिए ना जे बराती में मार हुई छै तो तू ठेली तर में घुस जइहे। सुन ले बेटा। हाँ रे बाबू। आ हमरा चिंता नहीं करी है बाबू, अगर मारपीट में हमरा कुछ होइए जतौ ना तो तोरा 100 बाप के लाइन लगा दे। जाओ मार जाओ भले 100 बाप होते। चल हम किया पुता को अक्ल सिखाते हैं। वैसे के सिखाते हैं जे हम नारा बबुआ रे त तनी निम्मन चाल चलन रख के रखी। हाँ अरे तो 100 बाप हो गांव जाए। में सब बाबू भैया सब तोरा निम्मन से पूछते। ए क्या पूछ रहे थे जे कहाँ से आया और कहाँ जाना है? हाँ। बता दे। बता दी जल्दी। बताए। हाँ तब। ठीक है, बताते हैं। हाँ तो बता। हे तोता पढ़ाबई, हे तोता पढ़ाबई छै गीता रमाए, जाकर श्री भगवान है। ओही नगर में घर हमर है। एहन जगह से हम सब आयल छी जहाँ नाम सुनते यहाँ के होश खराब हो जाए। हाँ हे। ए श्रीनगर में घर हमारा छै, जाय मिथिला। ए श्रीनगर में घर हमारा है, जाय मिथिला धाम। तोता पढ़ाबै छै गीता रमाए, तोता पढ़ाबै छै गीता रमाए, तोता पढ़ाबै छै गीता रमाए, जाकर श्री भगवान हे। श्री अवध में घर हमारा है, और तुझको दिल दे दिया, अवध से आबी आबी बाजा बजलियै, बाजा बजलियै हे, बाजा बजलियै। खुश होथिन प्रभु श्री राम हे, खुश होथिन प्रभु श्री राम हे। श्रीनगर में हमर छै, आयब मिथिला धाम हे। नगर में घर हमर छै, पावन मिथिला धाम। श्री अवध में हम लोग श्री अवध से आए हैं। आए हैं। हमको मिथिला में टनक बाबा के यहाँ जाना है। जनक बाबा हिया। जनक बाबा ही हाँ। ए कैमरा वाला इधर आ। हे। कहियो बाप जिंदगी में फोटो नहीं खींचा है, लगातार इधर खिसियाता है। सब बराती सके खिसियाओ। हे, फोटो खिंचाता है फोटो। अब वही फोटो खींचना। आ सबसे पहले ही बेल छिल्ला के घींचो। हे। आ घींचो, आ ई टकला के घींचो। तो टकला आ है। ई जे छथिन यहाँ के सम्मानित बाबू भैया छथिन, हिनकरो घिसियाओ। हे। आ जितना बाराती यहाँ बैठल है सबके घिसियाओ। चल चल फोटो। आए चल इधर। अब यहाँ से घिसियाओ। जी अरे। मैडम जी, ये बताइए आप लोग यहाँ का कौन है? हिया के। हाँ। हम मिथिलांचल के नारी हैं। ओ रे बउआ 8 बजिया। रे बाप 10 बजिया। ए का लड़का कैसे मर छी? कहै छो हम नानी छियै, तनी गोर लागले, गोर लाग। खुश रहो नानी, खुश रहो। ए, एकरे ए, देख हमू ना कहले पर मिथिलांचल के नारी छी। मिथिला के परम नारी छियै। हाँ, आइए दूल्हा के देख। हमरा बुझाइले कर नानी छियै तो हमहू गोर लागले। लागल हो तो नानिए लगै छै भर के। बिना पैसा के हम गोर लागे ए, वाला छी। कितना पैसा ला तो 5 रुपया। आहा। ए हाँ ई बताइए आप लोग दूरा लगवाने आए हैं? हाँ, दूरा लगवाने आए हैं। कहाँ से दूरा लगवाइएगा? हे, स्कूल पर से लगाओ ना, बगल वाला में। ना ना, स्कूल पर से नहीं दूरा लगेगा। ए, तो पैसा ना देनी है। हम ई चौबटिया पर से लगाएंगे दूरा। कौन चौखटिया पर? ये ना चौबटिया ना पर से। लड़की का दूरा ही चौखटिया पर से। पैसा देनी 25,000। ई कनक बाबा के घर है। हाँ, तब ये घर है। हाँ, देखो ना कितना सुंदर है। बाप रे बाप, सब ओस बाहरे में गिरैया। कौन है? यहीं से लगाते हैं। हाँ, तो लगा दीजिए। हाँ, अच्छा ही बोलिए। हाँ। हमको तब पहचान के हम लोग बैंड पार्टी है। हाँ, है। आई है ताशा मास्टर। दसा ना रे बेटा 8 बजिया। रे बाप 10 बजिया। बड़ी मार मार बोलो तो ठीक से बजाई है। अहे, अहाँ के बैंड मालिक के नाम की है? मच्छर बैंड पार्टी। उनका नाम? उनका नाम हाँ। नहीं जानते हैं। नहीं है। नहीं जानते हैं। प्रोपराइटर अजय बाबू कनौज। जय हो, जय हो। हमार सारुए लगेंगे। आगे तो कितना सुंदर आके सार के गाल छू के देखो कि ना कितना चिकन है गे। मैडम जी, आहे। ये बताइए कौन सा गाना सुनिएगा? हे, पहले लगन वाला गाना सुनाओ। लगन वाला। लहर वाला। सादा सिन्हा के लगन वाला। शारदा सिन्हा वाला गा दे। हे, तो चल गेली कि दिल दुखा ली लोग के सब। चल गेल कि ना तो हम आ गेली है ना। हाँ, तब हम सुनावा। शारदा सिन्हा वाला गाते हैं। हाँ, गाओ, जल्दी गाओ। लगन वाला। ब्याह के गीत। हाँ गाए। हाँ, गाइए। तो हम तो मुंह से गाएंगे। हे, तो लोग मुंह से गाओ तो लोग कथी से गावा ले? आय? हाँ, मुंहे से गाएंगे। ए छोरा बापे लेखा लुच्चा भे गेले रे। आय? हमरा बेटा के लगातार घिसिया भैया। कथी है? रे तू ले रहना रे, तू तो औरो खानदान के नाम ऊंच कह दे भैया। तरा तर बजाइए हम गबौ तो सुन ले बेटा 8 बजिया। हे, तरह तर कैसन गीत है? 10 बजिया। बड़ी मार मार बौ। आ गाते हैं। जल्दी गाओ, टाइम हो ना। आई। हे, कथी आई भैया? गा रहे हैं महाराज। गा रहे हैं। हे महाराज ने महारानी हूँ। सुर पकड़ो। गाते हैं। जल्दी गाओ। गोबर लावे के लिए होती नाना था गैया पाता। गैया चारा बहावा होती नाना था लेना लुलुआ। चल इधर, चल। ए, उठ टकला पैन पैन। ए, चल इधर। एबरे छठ पूजा के गीत है। चलू। ए, अरे बाप रे बाप। ए, उठ। छोड़बो ना न करवा। ए बेटा 8 बजिया तू ठीक हते ना रे। ठेला में निकाल बा। बाप रे बेटा 8 बजिया। चलो इधर। त, ए, बैठ ना। मौसा का चोट लागल तो रोड़ा खुशी हो। कैसा कैसा गीत सुना रहे हैं आप? देखिए इधर आइए। कहू ना। हम कहे थे लगन वाला तो हाँ, केकर वाला तो शारदा सिन्हा वाला। मालिक शारदा सिन्हा छठ गीत न गाले रहे। गाए थे। बेचारी संग थूक धो ए, दे। आ से कमजोर छी की ए, त सुनिए ना, आप गाय सो गाय, ई बजा कैसे दिया? ई कौन बजा है? पेट में सेट है। हाँ, ई छोरा छठियारे के दिन सीख गया था। लेकिन उल्टा सुल्टा बजाता है। ना अब निमन से बजाई है। हे, अगर बाद वाला बजाओ। ब्याह वाला। हाँ, जल्दी गाएंगे। गाइए ना तो। आप लोग नाचिएगा। मैं नहीं नाचूंगी। इधर आओ, तू इधर आओ। अरे बउआ, आप लोग बराती है कि शराती है? शराती। आगे लुखिया, आ तू कला बैठल हती। आगे तू एले बराती में, बराती में एले है। ई नाश्ता के प्लेट खाए ला चलल है। देखियो जो इहो बराती में एले है। गे के माई के हनो ठंडा में तोरा भेज देलकौ। ए रहलै बकरी चरबै। ये दीदी लुखिया गए। ता एकर नाम खुशबू कुमारी। ठंडा में कल आए है। ए बराती घूमे नाश्ता करे नहीं है? इधर सराती है। हाँ। अपने भैया बराती छिए कि सराती? वो कैमरा वाला सराती सराती सराती। और इधर बराती भैया है और इधर भी बराती है। डांस करने आता है? डांस करने आता है? कह गो क्या आता है डांस करने? आ जाओ यहाँ आओ बढ़िया से। उ टंगला तो साँझे से नचै छै। ए रे बउआ तू आओ। अरे आओ ना। देखिए ये पक्का बराती है, नाश्ता मिलेगा जो जो डांस करेगा। ठीक है, एगो हम बजाते हैं, बजाइए उस्ताद। हाँ जल्दी बजाओ। बराती है कि सराती? ई गांव में बुझाता है दुइये गो मर्दाबा है। हाँ ए सराती बन के नाचेगा कि बराती बन के नाचेगा? चलो फिर से हो जाओ। चल चल। थक गया और नाचना है। नहीं नाचे। ले लो पुदीना। ले लो पुदीना। आ ठीक है, ले लो पुदीना पर जम के आ जाओ। एगो किधर गया? आ जाओ आ जाओ। ले लो पुदीना, ले लो पुदीना, ले लो पुदीना, ले लो पुदीना। शादी है आज श्री राम। तू कैमरा चलाने आया कि नाच करने आया है? ए ए सारा कैमरा बेच। ए तू कैमरा चलाने आया है कि तू नाच करने आया है? ई कैमरा छोड़ के नाच करने लगा। मार मार छोड़ा मार। तोरा डर न लगे छो जे बाप खड़ा हुआ बेटा होकर नचाई मार छे? मार। अरे और नचबे अब ना नचबे। आए दोनों हाथे नाक पकड़। ए ए कान पकड़, कान कान पकड़। उठ बैठ कर 5 बार कर 5 बार। आई जींस पहले फाट जते। ए अब ना ना नाच करबी। ए नाचेंगे। ए छोड़ा ए गे लुखिया तू जो नाची पा जेबे। ए कैमरा उठाओ, कैमरा उठाओ जल्दी। कैमरा फूट गया तो पीछे से खींचो फोटो। हाँ आए को बगल वाला से खींचो। ए सुनिए मैडम जी, कहिए ना। हम लोग को नाश्ता कराइए। नाश्ता? हाँ। ए पर क्या करा दी? पढ़े लिखे हैं? आए पढ़े लिखे हैं? आप दतवन से मुंह धो के आए? हम टूथब्रश से धो के आए। ब्रश दतवन यूज नहीं करते। हमसे पूछते हैं पढ़े लिखे है ना तो क्या? सुनिए ना, हाँ। वही बोर्ड पर क्या लिखा है पढ़िए तो। बोर्ड पर लिखा हुआ है कुत्तों से सावधान। कुत्तों से सावधान। हाँ। उस पे क्या लिखा है ठीक से पढ़िए। उस पर लिखा हुआ है तनी पढ़ल, तनी पढ़ल, तनी पढ़ल देवल बापर का लिखल बा, तनी पढ़ल। इतवार लिखल बा, इतवार लिखल बा हो सोमार लिखल बा, इतवार लिखल बा हो सोमार लिखल। अब बजनिया के बहिनी के भतार लिखल बा तनी पढ़ ल। इतवार के बहिनी के भतार लिखल बा तनी पढ़ ल। कथी कहलियै? इतवार लिखल बा। अच्छा। आ सोमवार लिखल बा, आई करिकवा के मौसी के भतार लिखल बा तनी पढ़ ल। तनी पढ़ ल चोरनिया पक्का लिखल बा तनी पढ़ ल। एहे नाश्ता है। यही नाश्ता है, अभी तक परसा गया है। एको को बाराती भैया को नाश्ता नहीं मिला, सबको मुंह से पानी गिर रहा है। सब पानी गिरा। पहले नाश्ता चलवाइए। बजनिया तोरी बहिनी छिनारी, बजनिया तोरी बहिनी छिनारी, हाय राम खोजेला मोटर गाड़ी, हाय राम खोजेला मोटर गाड़ी। माने गाड़ी माय बहन के सुनै छै, खूब पिटै छै। तोरा कहलियौ ने न बजो, बियाह न करबै, चल लड़का के गोदी उठो, चल बियाह न करबै। हाजीपुर के केला। धर धर धर। सुनिए सुनिए। पकड़ पकड़। ई पीटो बाजा वाला को पीटो मारो, पकड़ के ला, पकड़ के ला, बाप रे बाप रे बाप, पकड़ के ला बाजा वाला। बाप रे बाप, ए, छोड़िए ना। ये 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 ये। आजा आजा आजा। बियाह होगा कि नहीं होगा? हाँ हे। ए नहीं होगा। शादी नहीं होगा? होगा होगा। होगा ना? नहीं होगा। होगा होगा होगा। ए, छोड़िएगा तब ना होगा। सुनिए ना, आप शादी करवाइए, सुनिए स्वागत किए हैं, सुनिए ना, नाश्ता में क्या क्या खाइएगा? नाश्ता में हाँ देखिए, हम जब चौक पर आए ना, हाँ, तो हमको एगो भैया मुंह में पान खा रहे थे। ए तो मुंह में पान तो लोग कथी ना। सब आदमी तो मुंह में पान खाता है। और तो उनसे हम पूछे भैया फलना जगह जाना है, वो पूछे आप लोग कौन है? हम कहें जो हम बैंड पार्टी है। अच्छा। तो कहा जाइए ना महाराज, खूब तगड़ा व्यवस्था है। हम कहे क्या क्या है? तो वो बताए बाराती के लिए अलग, अच्छा, आ सराती के लिए अलग, बैंड पार्टी के लिए अलग। अच्छा। हम कहे जो बैंड पार्टी के लिए क्या व्यवस्था है? तो वो कहे नाश्ता में दूगो लुच्ची, लिट्टी, लिट्टी, और वह वह लिट्टी, आ दूगो मुठाठाई, मिठाई, मिठाई, आ दूगो समोसा, समोसा ई बाजा वाला के लेल। अच्छा। आ जत्ते आजू बाराती बैठल है, ई सब बाराती के लेल चप्पल चूरा के, चॉप चूरा, चॉप चूरा, चॉप चूरा। हाँ तब चॉप खाएगा? खाते ना आए बरते से खाबू चॉप के टकले पर भोग। वह है वह है चॉप का व्यवस्था है, चूरा का। ये राजा जनक जी का दरबार है। इधर जितना बड़का बाराती है, अच्छा, ये सब काटल बाराती है, बिना काटधारी। हाँ बिना काटधारी। ये सब पीछे लटक लटक के चलाए हैं। ये राजा जनक जी का दरबार है, यहाँ कोई चीज का कमी नहीं है। अच्छा सुनिए, अथी खाइएगा? कमी नहीं है तो एगो काम कीजिए, हाँ, हम लोग के लिए चाय और बाराती के स्प्राइट चलवा दीजिए। माजा माजा माजा। स्ट्रिंग स्ट्रिंग। अच्छा ठीक है, हमको पहले दूरा लगा देते हैं। हाँ। जलमासा पर खाना भेज दीजिएगा। कितना पैसा ले आइए ना। बराती वाला बहुत बाजा वाला जी सरकार। नाश्ता करबो? जी करबो। तो अरे की नाश्ता नाश्ता मत करबो, नाश्ता हो तैयार रे, नाश्ता नाश्ता हो तैयार रे, नाश्ता नाश्ता मत करबो नाश्ता हो तैयार रे, नाश्ता नाश्ता हो तैयार रे। अरे की नाश्ता ले ले हो भैया तोहर बहिन के। कैसा निमन लगल गाना? ई बात हमरा पहले जे कहती ना ना। हाँ हे। माने कहू ना। हमर भैया। हाँ। अहाँ के बहिन के। ए देख, हे हमर भैया अहाँ के बहिन। ना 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 ना। अलिए बारात तो सब गाड़ी बकै छी की? गाड़ी बकबै। हाँ तब? लड़का को हम फेर लेके भाग जाएंगे। सुनिए ना। आ जाइएगा कहाँ लड़का के लेके? सुनिए ना, नाश्ता नहीं है तो कहिए जे खत्म हो गया। हे नाश्ता बना के खिया के। रे बउआ सुन ना, जो जो नाश्ता मंगबी ना तो गाड़ी सुनबी। पूछता ना जे खाइएगा तो कि भूखले चल जाए, लेकिन कहिए जे न खाए। अरे बउआ नाश्ता करबे? हाँ। इसके लिए हम स्पेशल नाश्ता रखे हैं। माय बहन के गाड़ी सुने छे खाए के। ई तासा बजाते हैं तासा। कहिए कि जे न खबै। ए सुनिए ना मैडम जी। कौन है? हम दोनों बाप बेटा नहीं खाएंगे, हम घर से खाएंगे। सियान हो जाते कितना ना खाएगा हमार बेटा, ना खाएगा। इधर पेट में खराब है की? अरे बाबा ना ना खाबी। खावा। ए एकरा हम की कहै छियै? ये ई तासा बजबै, हां तासा बजबै छी ना। की तासा वाला तोहरे कह छियो, की तासा वाला तोहरे कह छियो। की कह छियै? आ मौसी के बेची बेची तासा खरीदला हीरो बनैता हो। ए मौसी के बेची बेची तासा खरीदला हीरो बनैता हो। हम तो कहलियो कि जे तनको इज्जत बचा के रखबे त अगला साल काम देतो। मौसी के गाड़ी सुनै छ बचबै छै। कहलियो ना कहिए ना खबै, कहू जे ना खबै। हे खाना लो लड़का खाए के मन है त ना खियाबै। ना खाएगा हमर बेटा है ना, हम ना जानते हैं। देख अहाँ के बेटा अहाँ के देश है की? अरे बउआ ना ना खबी। ठीक है। ए सुनिए। बोलो ना। अब हम दूरा लगा के जाते हैं। जाइए जल्दी, लेट हो रहा है। आ दूरा लगाई दक्षिणा दीजिए। कितना दे? काहे कि किन्हीं को बेटा बेटी को विवाह जब होता है तो दूरा लग्गी का कार्यक्रम होता है। क्या होता है ना भैया? अगर यहाँ चलता होगा तो हाँ बोलिएगा, अगर नहीं चलता होगा तो न बोलिएगा। सच में शिकायत नहीं होता है, चलता है ना। किन्हीं को बेटा बेटी को विवाह होता है तो दूरा लगाई रस्म होता है। और यहाँ तो मर्यादा पुरुषोत्तम भगवान का विवाह आप लोग करवा रहे हैं, देख रहे हैं, सुन रहे हैं। बराती भी आप है और सराती भी आप है। तो जिनको जिनको श्रद्धा हो, जे किशोरी जी के विवाह में हम दूरा लगाए कुछ दक्षिणा दे रहे हैं तो बाजा वाला को देंगे, क्योंकि अपने कमाई का कुछ न कुछ अंश भगवान को आप लोग न्यौछावर में आज देंगे। और सबसे पहले जकर्ता महोदय आप यहाँ आकर के सबसे पहले आप भगवान को निछावर करें। बाजा वाला 2 मिनट आइए भैया, व्यवस्थापक आ जाइए, भगवान के पास आइए। और जो माता बहन को भी भाग लेना होगा हाथ उठाएंगे तो हम वहां तक चले आएंगे, क्योंकि अपने कमाई का अंश 10-20 रुपया 50 रुपया खर्चा करना कोई बड़ी बात नहीं है। आइए।